जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। गंगा सागर मेला से अपने लोकनि के लगातार वीडियो देखा रहल छी। ओतुका जे नज़ारा छै, ओतऽ जे भीड़ छै और जाहि तरह से एतऽ मैनेजमेंट कयल जा रहल छै, हर चीज के अपने लोकनि के देखा रहल छी और गागर सागर संग गंगा के दर्शन सेहो अपने लोकनि के करेलहुँ हँ। एखन हमरा सब गंगा सागर मेला के जे कंट्रोल रूम छै, जतऽ से पूरा मेला के कंट्रोल कयल जा रहल छै कि कतऽ भीड़ बेसी छै, कतऽ कम छै, कतऽसँ बसेसके पहिले भेजबाक छै या कतऽ ओहिके बाद भेजबाक छै, टोटल जे कंट्रोलिंग छै से एहि रूमसँ भऽ रहल छै। आओर अपने लोकनि देख रहल छियै जे सब गोटे जते जे एतऽ डिप्यूटेड छथि, सब गोटे अपन अपन काजमे पूरा एकदम परफॉर्म कऽ रहल छथि। आओर हमरा लागैत अछि कि एको सेकेंडके नजर हिनका सबके स्क्रीनसँ नहि हटैत छनि, कियाकि हर स्क्रीन पर ओसब लगातार नजर बनेने छथि जे कतऽ भीड़ बेसी भऽ रहल छै या फेर कतौ कोनो एहन चीज तऽ नहि भऽ रहल छै, जतऽ कोनो इमरजेंसी तऽ नहि भऽ रहल छै, लोकके कोनो दिक्कत नहि होइ, यात्रीगण जे तीर्थयात्री आयल छथि दूर दूरसँ, अलग अलग शहरसँ, बिहार होइ, यूपी होइ, बम्बई होइ, चाहे दिल्ली होइ, बहुत लोक आयल छथि आओर हुनका सबके केना सुरक्षित राखल जाय, केना ई यात्राके हुनका सब लए सुगम बनायल जाय आओर कोनो तरहक हुनका सबके तकलीफ नहि होइन, ताहि लए जे कंट्रोलिंग पावर छै एहि रूमसँ भऽ रहल छै। आओर लगातार जे सीनियर ऑफिसर्स छथि, हुनकर सबके जूनियर्स छथि, सब गोटे एकदम कोऑर्डिनेशनमे अपना आपके तालमेल बैसा कऽ केना काज हुनकासँ सीनियरसँ जूनियर तक पास भऽ रहल छै, केना एक एक गोटा अपन दायित्व, अपन रेस्पॉन्सिबिलिटीके एते नीकसँ निभा रहल छथि, ई देखऽमे अद्भुत लागि रहल अछि आओर काबिले तारीफ छै। जाहि हिसाबसँ चाहे ओ सीनियर पोस्टके डीआईजी होथि वा कोनो सीनियर आईपीएस ऑफिसर होथि, ओ जाहि हिसाबसँ रूलिंग कऽ रहल छथि या बता रहल छथि, ऑर्डर दऽ रहल छथि आओर जूनियर्स ओकरा एहि तरह फॉलो कऽ रहल छै। कोनो छोटसँ छोट अनाउंसमेंट छै, अगर कोनो यात्रीके इमरजेंसी भऽ रहल छनि तऽ within a minute, within 5 minutes ओतऽ एम्बुलेंस पहुँच जा रहल छै। तऽ ई बहुत बड़का बात छै। जतऽ 50 लाख, अमूमन 50 लाखके आबादी पहुँचऽके अनुमान छै, ओतऽ कपिल मुनिके आश्रमके आसपास जे भीड़ छै, ओतऽ केना लोक सुरक्षित दर्शन करतै, ओतऽसँ केना लोक अपन शिविर तक, हर गोटाके शिविर भेटनि, ओतऽ सुतऽके कनि जगह भेटनि या खाय पीबऽके सुविधा या हर तरहके सुविधा भेटनि, एहि चीज पर पूरा ध्यान राखल जा रहल छै। आओर लगातार ई सब रूमसँ बैस कऽ एहिपर नजर बनेने छथि। आओर रूममे जतबी गोटे छथि ततबी नहि, हर जगह पर अहाँके 10-10 कदम पर अहाँके पुलिसके गाड़ी भेटत, एम्बुलेंस भेटत, हर सुविधा ई सब प्रोवाइड करा रहल छथिन। सीनियर आईपीएस ऑफिसर कोटेश्वर राव हमरा सब संगे छथि। हमसब हुनकासँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे कोन तरह आओर कतेक दिनसँ ई सब अपन ड्यूटीके एहि तरह पूरा फॉलो कऽ रहल छथि या निभा रहल छथि। ई जे जाहि तरह ई सब कंट्रोल कऽ रहल छथि, एहिमे तऽ हमरा लागैत अछि कि शब्द नहि अछि जे बयान कऽ सकी जे ई सब कोन तरह अपन ड्यूटीके निभा रहल छथि। हालाँकि दोसर स्टेटसँ छथि तऽ हम मैथिलीमे बात नहि कऽ सकै छी, तऽ हमसब हिन्दीमे बात करब हिनकासँ। सर, कितने दिन से आप लोग यहाँ पे हैं? आप लोग की ड्यूटी और जिस तरह से हम लोग देख रहे हैं, हमको लगता है पिछले 36 आवर्स से हम लोग यहाँ पे हैं और आप लोग की जिस तरह से मैनेजमेंट है, वो तो सर काबिल तारीफ है। तो किस तरह से आप लोग कितने दिन से हैं और कब तक यहाँ पर आप लोग? हम 8 तारीख से यहाँ कंट्रोल रूम चालू किया। 8 तारीख से पिलग्रिम का मूवमेंट ज़्यादा हुई। उसका पहले से पिलग्रिम मूवमेंट्स था, लेकिन इतना ज़्यादा नहीं था, स्कैटर्ड मूवमेंट था। लेकिन 8 तारीख से फुल फ्लेज पिलग्रिम्स मूवमेंट था। ये पिलग्रिम मूवमेंट्स को बेस करके हम सेक्टर साइड डिवाइड किया, main land traffic, lot 8, lot 8 sector, Cooch Behar, Namkhana sector, Benuban and Chemaguri sector, Sagar island, ये सबको हम सेक्टर वाइज डिवाइड करके अराउंड 13,000 पुलिस फोर्स हम डिप्लॉय किया एंड एंटी क्राइम पेट्रोलिंग हम डिप्लॉय किया। डॉग स्क्वाड है, स्निफर डॉग है एंड स्ट्राइकिंग रिजर्व है हमारा हमारा पास एंड बम डिस्पोजल स्क्वाड है, पिकेट्स है, वॉच टावर्स है, ड्रॉप गेट्स है, कैमरास है, सीसीटीवी, ड्रोन्स है। हम यहाँ से पूरा कंट्रोल कर रहे हैं एंड कोऑर्डिनेशन कर रहे हैं। बीच में वाटर है, मुरीगंगा रिवर। लॉट 8 से इस साइड पार होने के लिए मुरीगंगा रिवर से हम क्रॉस होना है। This is water connected island। तो मेनली हम हमको मेन चैलेंजिंग है ये वाटर से smoothly, continuously and without any difficulty pilgrims को हम ये करवाना। तो इसके लिए जितना कोऑर्डिनेशन जरूरत है, जितना हमको रेस्क्यू ऑपरेशंस का जरूरत है, वो सब हम हाथ में रखकर हम प्लानिंग कर रहे हैं। कितने लोग सर, कितने तीर्थयात्री आने के अनुमान है आप लोगों के कि आप लोग पूरा कंट्रोल कर रहे हैं? You can give the exact idea, कितने लोग यहाँ पे आएंगे? ये डीएम साहब हमको फाइनली ये काउंट पूरा डीएम साहब का पास है। डीएम साहब कल प्रेस ब्रीफ में बोल देंगे पूरा। कि कितने लोग आएंगे। कितने लोग आएंगे। आप लोग कि मतलब आपको कितनी परेशानियां उठानी पड़ती है इस तरह से आज जो आप लोग कंट्रोल करते हैं, हर एक इंसान का ध्यान रख रहे हैं कि किसी को दिक्कत ना हो जाए। अलग अलग स्टेट से लोग आए हैं, अलग अलग लैंग्वेज के लोग हैं, तो किस तरह आप लोग इस चीज़ को मैनेज करते हैं? एक्चुअली यहाँ चैलेंजिंग है, रूरल विलेजेस तो पिलग्रिम्स आती है, राजस्थान से है, यूपी से है, इवन हम कुछ फॉरेन कंट्री से पिलग्रिम्स को देखा था। तो बहुत different different countries, different different area से पिलग्रिम्स है। यहाँ लैंग्वेज एक हमको बैरियर है। वो लैंग्वेज बैरियर से हमको ओवरकम करके उससे अच्छे से हम हेल्प करना उसको। It is not only policing, यहाँ हम मेनली करना है क्राउड मैनेजमेंट, उसको हेल्प करना, उसको अच्छे से उसका जो होली डिप है, होली डिप देकर, वो कपिल मुनि का दर्शन लेकर वो हैप्पीली यहाँ से जाना है। ये हमारा मेन चैलेंज है। तो इसमें हमको मेन मेन जो जो ऑब्स्टिकल्स है, वाटर पार करना, then यहाँ रखवाना एंड यहाँ से सेफली उसको पार करवाना, ये सब डिफ़िकल्टीज जितना जितना है, उसके लिए हम जो जो बैकग्राउंड ज़रूरत है, वो हम बहुत बहुत, I mean, 6 months, almost 6 महीना से पहले से हम ग्राउंड वर्क शुरू कर देते हैं। ये एक दिन का काम नहीं है। ये गंगा सागर मेला के लिए बहुत पहले से ऑनरेबल सीएम मैडम हमको इंस्ट्रक्शन देती है कि अच्छा से ग्राउंड वर्क करके जितना ईजिली हम पिलग्रिम्स को हेल्प कर सकते हैं, उतना तक हम ग्राउंड वर्क करते हैं इसके लिए। हमारे चैनल और I think Mithila पूरे और जो जो भी शहर से लोग यहाँ आए हैं, सबकी तरफ से सर, आप लोग को बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि आप ही लोग हैं जो वो लोग इस तरह से सुरक्षित अपने घर तक वापस जा सकते हैं। इसलिए बहुत बहुत धन्यवाद सर आपका। Thank you, thank you. सुनलो अपने सब, और ई सबसँ बड़का बात छै, सही कहलथि कि अलग अलग स्टेटसँ लोक आबि रहल छै, अलग अलग जगहसँ लोक आबि रहल छै, लैंग्वेज बैरियर्स छै, ताहिके अलावो, ताहिके बावजूद जे छै से ई सब पूरा ध्यान राखै छथि आओर पूरा कंट्रोल कऽ कऽ लोकके सुरक्षित अपना घर तक वापस पहुँचाबै छथिन। तऽ बनल रहू हमरा सब सङ्गे। फेर हमसब आओर जे जुड़ल गंगा सागरसँ जे आओर जुड़ल चीज सब छै, जे एक्चुअल चीज सब छै, इहो सब चीज पर ध्यान जेबाक चाही कि हमर सबके घरके लोक एतऽ आबै छथि, ओ सुरक्षित रहथि, ई हमर सबके ड्यूटी छी। ताबे धरि लए जय मिथिला, जय गंगा मैया। टफकॉन XT 600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन एक्सटी के साथ।